गुड मॉर्निंग एवरीवन, कैसे हैं आप सभी। मम्मी पापा यहाँ पे क्या कर रहे हैं, पहले विधि पूरी हो जाए तो बताते हैं आपको। ओम पवित्र पवित्र वा सर्वावस्थांग शुचि गंगा नारायण हरि हरि विष्णु विष्णु हरि हरि हरि। दिन है आज शुक्रवार का, 14 तारीख की तिथि है और यहाँ पे मिथिला और बिहार और पूर्वांचल के बहुत सारे एरियाज में सतुआइन मनाया जाता है ना। तो ये सतुआइन, सकराइत और सतुआइन जो होता है ना, वो जो ये चैत महीने का कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष के होइ छै नहीं, अखन कोन पक्ष चलि रहल छै? कृष्ण पक्ष में। अच्छा, मतलब सकराइत के दिन होइ छै, है ना। सकराइत के दिन ई मनायल जाइ छै और यहाँ पे घटदान की विधि चल रही है और मम्मी पापा एक एक घड़ा अपना दान कर रहे हैं, जो इन्हें पानी पिलाता रहेगा। अच्छा, मंत्र में निकल जाए। हाँ, अच्छा। पितुः पितुः गोत्राया मात अमुक शर्मा दिव्या स्वर्ग काम इदम पारिपूर्ण घट यथा नाम गोत्राय ब्राह्मणांग दे दक्षिणा अधिकरु पूछ ओहिठाम से बिसरा गेलै, एगो पूछ लाबक रहै इधर से इधर। कोनो एहन ब्राह्मण के देबे जिनकर पानी दोबारा अहाँ पीबी नहीं एहिमे से, है ना। नहीं पीबे, बेबी सब देबे बेबी के अपन। हाँ, बहुत सुंदर, नीक करबे। कनी नम्हर लेने रहितो अहाँ, अतेटा के उठा के के लऽ जेतै, ताहि लए मम्मी जे छै से छोटे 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 लऽ एलखिन हेँ। और एहिसँ बेसी पानि पीबो के करतै, है ना। बढ़िया, एक गोटा ले एतबे काफी छै। अच्छा, नहीं, दू गोटा ले ठीक छै। की की दान होइ छै ओमे? एमे कथी कथी ला होइ छै? जते करू दान तते ठीक छै। अच्छा, एकरा बाद पानि छै, मटका में पानि, मटका में पानि छै, गुड़ छै, सरवा में सतुआ, सतुआ, गुड़ और आम, आम चटनी बनावल है ना। गर्मी के धमक हो जाए छै, मतलब गर्मी आ धमकती है तो उसके बाद यहाँ पे पितरों को ठंडा ठंडा रखने के लिए ये सारी चीजें हमारे यहाँ बिहार में दान की जाती है ना। भ गेलै पप्पा? नहीं, हो गेल। अच्छा, गर्मी के लिए पंखा, गर्मी के लिए पानि, एहिमे सतुआ ठंडा होइ छै, गुड़ मिला कऽ, चटनी के लेल आम, चटनी के लेल आम रहै छै। तकरा बाद अहाँ जते जे अहाँके इच्छा है, सिन्दूर छै, बिंदी छै, लाठी छै, साड़ी, कपड़ा, तौनी बनियाइन, जे मोन करे, जे मोन करे से अहाँ दियौ। दान करे के कोनो अंत नहीं छै, अंत तऽ नहीं छै दान करे के, पितरो के होइ छै। हाँ, पितरे के जाइ छै सबटा दान, है ना। बढ़िया, पितर सब अबै छथिन। आ नीचा चाउर सेहो धयल छै, है ना। एहिठाम जौ रहै छै। अच्छा, जौ रहै छै। जौ तऽ बहुत महत्व मानल जाइ छै ने जौ। अच्छा, जौ के ओहिठाम की करतै, गाम घर के लोक काज करै छै। आ तऽ की करतै, ताहि लए चाउर धऽ देलियै, है ना। जल धन में बढ़िया छै। दियौ ने, आर पाइ नहि लेबै। ठीके छै, पाइ एक्सचेंज छै। पापा गुस्सा हो जाते हैं तुरंत। ओरियान बड होइ छै, कए दिन से मटका के ई भेटै नहि छलै। पंखा। हाँ, कतेक 3 बेर 4 बेर काटी गेल लाब, तहन ई देलकै केनो मेनो। आब कीन के धऽ रखबै अथी के, बांस के, बांस के, अम्बसे के, नीक बरसाइत दिन। तऽ एहि दिन में एम्हर बुझते नहि छै लोक, अपना सबके उम्हर तऽ घर घर लोक लऽ अबैया, परिहार जा जा लोक बियन। हाँ, गामो पर बिकाइ छै आब तऽ, नेपाल बॉर्डर पर सेहो बिकाइत रहै छै सब चीज। हाँ, लेकिन वएह छै जे एतऽ नहि भेटैत रहै छै जल्दी। अब पापा ने ये विधि आगे चालू कर दी। ओम अद कृतैतद बारिपूर्ण घटदान प्रतिष्ठार्थम एतावत् द्रव्यमूल्यक हिरण्यमग्न देवतम यथानाम गोत्राय ब्राह्मणांग दक्षिणांग ददेत। आप लिए ने हैं। हमारा शमी का पौधा बगल में सुंदर फलता फूलता हुआ। बारिपूर्ण घंटा दान घंटाय बारिपूर्ण घंटाय नमः। कुश डुबाओ जल में, ऐसा कुश पर छोड़ो। पूरी विधि दिखा दे रहा हूँ भाई लोगों, ओम अच्छा ना लगे तो स्किप कर लेना। ओम ब्राह्मण नमः 3 बार। हाँ एक साथ लिए। ओम। पापा ने अपनी विधि पूरी कर ली और मम्मी की पूरी विधि दिखा दे। चैते मासे कृष्ण पक्ष नवमी तिथि संक्रमण प्रत्युक्त काले अमुक गोत्र सांदिल गोत्र पिता गोत्राय माधु शर्मन दिव्या स्वर्ग काम इदम बारी पूर्ण घट जथा नाम गोत्राय ब्राह्मणांग अहं ददेत। ब्राह्मण के देबे ओ तुम धन दिवस दे एहि लऽ पड़ै छै ना अच्छी लेबे नहीं के लिए। हाँ अब दक्षिणा नहीं करबै। अच्छा अच्छे लोग को दक्षिणा आब हेतै। अध कृतैतद मम्मी दक्षिणा कर रही है। घंटा घट बारी पूर्ण घट दान प्रतिष्ठार्थम एतावत् द्रव्य मूल्यक किरण मग्न देवतम यथा नाम गोत्राय ब्राह्मणाय दक्षिणां ददेत। पैसा के ऊपर से छीट दिया। तो ये हो गया घटदान की विधि संपन्न, है ना? मम्मी खुश। पूजा संपन्न और पापा मम्मी अब उठ रहे हैं। बढ़िया, मैं भी नहा लूँ, ऑफिस जाना है। पालन हेतु वंदन। घटदान के बाद मम्मी कर रही हैं माँ कात्यायनी देवी का आराधना कर रही है उनकी। और मैं फोटो लेना भूल गया हूँ घटदान की, अभी मुझे याद आ रहा है। मैंने शॉर्ट तो बना लिए, फोटो नहीं लिया मैंने, वीडियो ले लिए सिर्फ। घटदान के बाद मम्मी को ब्राह्मण भोजन कराना है। ब्राह्मण भोजन में ये थाली लग गई है हमारे सदातनी ब्राह्मण की, जिसमें आपको मैंगोज कटे हुए दिख रहे होंगे, फ्राइड मिर्ची है, दो तरह की सब्जी है, दाल वाली पूड़ी है और दही है। और ये हमारे ब्राह्मण साहब इसी में खुश हो जाएंगे। बहुत ज़्यादा है। बहुत ज़्यादा नहीं है, अभी तो पूरियाँ हमारे ब्राह्मण आधा काम खुद कर लेते हैं। आज कचौड़ियाँ बनी हैं, आलू की कचौड़ी। बहुत बढ़िया। सलाद रह गया है, वो आने वाला है अभी थाली में, और भगवान को भोग लगाया जाएगा हमारे प्यारे चकोर भैया के द्वारा। और उसके बाद फिर खाना चालू होगा। इधर कार्तिक भी अपनी बारी का इंतजार करते हुए, है ना? अभी पहले मेरा कार्तिक चड्डी में, अभी चड्डी में। नो कट, अच्छे हो अभी तो आप। इधर ब्राह्मण का खाना 11 बजने वाले, मैं जा रहा हूँ नहाने। 12 सवा 12 मेरी कैब आएगी। मिथिला के नव वर्ष के उपलक्ष्य में जो सतुआइन आज और घट का जो दान हुआ है घर में, उसके बाद मैं अपने ऑफिस आ गया हूँ। नाम तो नहीं दिखाऊंगा मैं, लेकिन देखिए ज़रा कितना ही सुंदर लग रहा है। ओह, लोग जान ना जाएं। तो ये देखिए, मुझे ना दरअसल मैं यहाँ वीडियो बनाने वाला था नहीं, लेकिन ये जेड का ही देखिए कितना ही सुंदर लग रहा है, एकदम अमेजिंग, बिल्कुल भाई साहब एकदम सुंदर लग रहा है। उधर मेरी टीम के लोग सारे जा रहे हैं। प्रकाश, सौरभ, आकाश, क्या हो गया भाई, भाग क्यों रहे हो? भाग क्यों रहे हो? नहीं, भाग कर रहे हैं सर, इधर ही वॉक कर रहे हैं, वॉक वॉक कर रहे हैं, है ना? Walk talk. हम भी जरा बिल्डिंग को पहचानने की कोशिश कर रहे हैं कि कैसी है बिल्डिंग, कैसा है भाई। 1.5 साल में कभी आए तो नहीं यहाँ पे। हाँ बिल्कुल, बार्कलेज की भी ऐसी बिल्डिंग थी। बहुत बढ़िया, सुंदर एकदम, बहुत ही अच्छा लग रहा है मुझे यहाँ पर आके। शाम हो रही है और हम वॉक कर रहे हैं। खाना खाया मैंने अभी 5 बजे। आ गया हूँ मैं अब ऑफिस से। आने के बाद मैंने कढ़ी और चावल खा लिए हैं, बड़ी बनी हुई थी, बहुत टेस्टी सी, वो भी खा लिया है। सुबह अच्छा अच्छा खाना बना था, मैं ज़्यादा खा के नहीं गया था, तो मैं कभी और बनवा लूँगा अपने लिए। पूरियाँ बनी थी, दाल भरी हुई, आलू भरी हुई और सत्तू वत्तू क्या क्या बहुत सारी चीज़ें थी। जतेक मैथिल लोग छथिन सबके और पूर्वांचल के जितने भी लोग हैं सभी को पता होगा कि आज सतुआइन था, तो सतुआ जो है वो खाना माना जाता है कि सतुआ खाना चाहिए थोड़ा, है ना? तो ये सारी चीज़ें सबने खाया, सारी चीज़ें हुई। और अभी मैंने बड़ी बड़ी और बहुत सारी चीज़ें बनी हुई थी, सब कुछ खा खू के, और मैंने कहा कि मैं ये ब्लॉग एंड करूँ। तो कैसा लगा आपको घटदान करना मम्मी का और हमारा छोटा सा सतुआइन का ब्लॉग? पापा इधर आराम से मस्ती में किसी मूवी को देख रहे हैं। मैंने कहा मम्मी चलो ब्लॉग एंड करते हैं, है ना मम्मी? बोल दीजिए सबको सब्सक्राइब करने के लिए। सब गोटा सब सब्सक्राइब करबै। हाँ हाँ, चैनल के आगा बढ़ा दियो, लाइक करियो, शेयर करियो, लाइक करियो, शेयर करियो, धिया सब आगा बढ़े। बिल्कुल सब चैनल। और मम्मी एक रिक्वेस्ट और करना चाहती हैं, मैथिली नीतू झा हमारी भाभी जी हैं। हाँ। तो बहुत ही सुंदर सुंदर गाने गाती हैं, बहुत नीक गबै छथिन। जतेक मैथिल लोगन छै सब गोटा अतेक नीक नीक गाना के भंडार छै न ओहि भाभी के पास। अहाँ सब सिखबो करू। हाँ, आ कहियो ने सब गोटा के डांट के कहियो जे खूब नीक गाना सुनल नीक गाना सुनू आ चैनल के सब्सक्राइब करियो। हाँ, की नाम छै चैनल के? मैथिली नीतू झा। नीतू झा, बिल्कुल। हमरे पुतहु छथिन। हाँ, बहिन पुतहु, बहिन के पुतहु छथिन। हाँ। हमर अपना बहिन के। हाँ, तो हमरो पुतहुए छथिन। तो हुनको चैनल के बढ़बियो अहाँ सब आगा। बिल्कुल, अतेक सुंदर सुंदर गाना के गाबै छथिन। हम कहने रहे एकटा खिलौना सुना दियो सास बहुल के, तो बहुत सुंदर गाना गेलखिन। कहै छथिन गारि अथी। हाँ। सासु पुतहु के गारि कहलखिन। हाँ, झगड़ा वाला गीत, झगड़ा वाला गीत तो खिलौना रहै छै। हाँ, बड्ड सुंदर लागल हमरो, है ना भाभी? हम व्लॉग देखे छी तो अहूँ के हम thank you कह रहल छी। हाँ। तो इसी तरह अपना ख्याल रखिए, सभी बड़ों का सम्मान करते रहिए। बड़ नीक स्वभाव छनि। हाँ, बहुत अच्छी है। जब भी जाओ आपने ठूस ठूस के भी खाया होगा ना, जबरदस्ती फेविकॉल की गम की तरह चिपक जाएंगे, नहीं खा के ही जाना है। बहुत अच्छी है, बहुत ही अच्छी। और 10 तरह की चीज़ें खिलाती है। उनकी सब उनकी हाथ की जमाई हुई दही मुझे सबसे ज़्यादा पसंद है। सब चीज दही इतना टेस्टी जमाती है, मैं कोई मांग के लेता हूँ। मोन खराब ओहि दिन गेलिए तो देलखिन पनीर तनीर दुनियादारी ख्याल है। हम कहली भाभी दही नहीं दे, कहलखिन ना बिसरा गेल बउआ। कहलिन खाय ला तो खेबे नहीं केलखिन। नहीं खाए के गेल रहे, कोना खैतिए। हाँ बिल्कुल, तो हमारी कहानी ऐसी चलती रहेंगी। बहुत अच्छी भाभी हैं मैथिली नीतू झा, प्लीज़ सब्सक्राइब करिएगा सभी, है ना? और हमारे चैनल को भी जो भी नए सब्सक्राइब करके जाइए, लाइक शेयर करिए। अनीता ठाकुर 1032 इंस्टाग्राम पे फॉलो करिए और _real_अवनीश सतुआइन की और जुड़ शीतल की, कल जुड़ शीतल है तो बहुत सारी शुभकामनाएं आप सभी को। सबके जुड़े अभी। हाँ बिल्कुल, हमरा सबके सबके मम्मी जुड़े थी काल्हि, है ना? बहुत सारा शुभकामना है सबके, सब मैथिल लोग सबके। नववर्ष होइ छै जुड़ शीतल अपना सबके न, नववर्ष के सेहो मैथिल नववर्ष के बहुत सारा ढेर सारा शुभकामना। सब गोटा स्वस्थ रहू, मस्त रहू, आबाद रहू, दिल्ली रहू चाहे हमरा जगह गाजियाबाद रहू। चलो take care everyone, bye bye, Radhe Radhe. Radhe Radhe.